पबनी के जे है माछ मरुआ आइए बारबै आ से चारू काता ढूंढि लेलियै आ एको गो मछली हाथ नहि अखन तक लागल हन। केकर मुँह जे है देख कऽ उठली से नहि जानि। आरो बा सरवा खाली बेंगे धराया जो छप। हाँ हाँ एतऽ पर हे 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 ये हाँ हाँ धरा गेल धरा गेल। हाँ ए कबई धरा गेलै। बड़ा रुचगर ई मछली होइ है कबई। ला एकटा तऽ धरल रहो। हाँ धरल धरल। हाँ अरे बा गरई है। आब जे है बुझाया जतरा चकाचक भऽ गेल। गरई पकड़ेलै तकर बाद जे है ए, ए, की कहै छै कबई पकड़ेलै। आब बुझाया जतरा बनि गेल। आब हमरा मायके जितिया पबनी सफल भऽ जायत। आहिरो बा चल जा घोड़ा छूटा गेलै। चल आ भऽ गेलै पबनीके सामान। एक भोर गेल रही बाबू हौ। बौआ ओ भेला मछली हो। ए तोरा भेलो रे? आय तोरा भेलो? हाँ हमरा भेलै कुछ मछली भऽ गेलै। ए देखी ना तोरा से बड़का पीस वाला हमरा पास है। आई रो बाप। ओ ई कथी तू पकड़ के आनि लेलक हो? अरे बुढ़वा तोरा पता हो माछ में नहीं ने लेग पीस आवे है? नहीं। एमे देखही 4 गो लेग पीस है। बाप रे बाप। और तोरा यह दुआरे कहया हैं ई खेतै में हैं? अरे बुढ़वा आई बिसाइन होना जरूरी है ने रो। त जरूरी है त तू मछली पकड़ ताकि बैंक किया तू पकड़ के आनि लेलक? पूरा बाद हम छान मारि लेलू कतौ ने एको रति मछली मिलल एकोटा नहीं। तो हम सोचलू दिमाग में अकरा पकड़ला से 4 गो ढेर लेग पीस मिलते। हाँ। ताहि दुआरे सोचलू हम पकड़ ले छी एकरा। तू बता छै के खेतै? मछली चाही मछली गरई कबई ममरी। तोरा नहीं पता हो ओमे से 4 गो में से हाँ सब गोरा बांट के खेबै बुझले। तोरा ई सब फेंको ओकरा उ खेत लायक नहीं है। चल चल तोहर my देखतो तो और खुश भ जेतो। अरे my के ई मछली चाही गरई कबई। अकरा त तेल में तरुआ जका छानते न रहो। हाँ। अकरा त गलायल जेते गलायल। बाप रे ओकरा मसाला भर के। एकरा फेंके ई कोनो काज के नहीं है। चल चल आय तोहर my कते खुश रहतो चारू लेग पीस का तो हमरे दऽ देले। हो फेंका ना उ बेंग हो। हयो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।